चांद से सुंदर, पूर्णिमा के चांद से सुंदर आहा के चेहरा, बड़ निक लगैया सजनी आँखि के कजरा, बड़ निक लगैया सजनी आँखि के कजरा। ये तैयार भेलियै ये? भागली भागलै। साइकिलो हम साफ कऽ लेलियै, जल्दी चलू ने, लेट भऽ रहल है। सवेरे सकाल छोड़ि देब तऽ सवेरे सकाल हम चलियो एबै ने। तेल और पटा देलियै हन पूरे। चलू भऽ गेलै रेडी? हाँ भेलियै। आउ आउ बैठू, आगे आउ। आगा आगे आगा अहाँ बैसा लै छियै आ देखै छी टोल पड़ोस से जे निकलैत रहै छै तऽ कते के मुँह रहै छै झमा। ए ओनाहिते देख के जरै है, हम तऽ और चाहै छियै कि जले पर नमक छिड़कबै, देख पड़ोसी जरि मरे। वएह ने। बैसू। चलू। हाँ बैस गेली? हाँ। देखियौ ये तऽ निकलि जाइ है, देखेबै कोनो बढ़िया मिस्त्री से। उमर से हमरा छोड़ के आयब ना? हाँ तऽ देखा ले। एकदम एकदम देखेबै कि। चलू चलू। आ हे हाँ। टाइम पर जे नाश्ता में पैक कऽ लेली ने, बैग में धऽ लेली हाँ, ने, कऽ लेली। टाइम पर नाश्ता कऽ ले। अरे गांव घर के लोग कुछ भी कहेगा, मैं अपनी बीवी के गुलाम बन के रहूंगा, मैं अपनी बीवी के गुलाम बन के रहूंगा। चलू जल्दी, लेट भऽ रहल है, बजबो करते ऑफिस वाला ने। वएह ने। हाँ से तऽ हम लेटो भऽ जाइ छी तऽ नहि पहुँचै छी। अहाँ चीज तेहन छियै, सुंदर छियै जे देख के भूलि जाइत होतै। पित्तो गुस्सा आबैत होतै ने मालिक के, तो छोड़ि दैत होता अहाँके ने? नहि आबै छै हमरा पर पित्त गुस्सा। आ हे गाँव घर के लोक कतबो कुछ कहत ना तऽ ओकरा बात में नहीं आयब। दुश्मन सब ओनाहिते लागल है, लोक ने चाहे कि नीक भोजन करे, नीक कपड़ा पेनहू। हाँ सिंघार पेटार देखल नहीं जाय एकरा सबके, गाँव घर के लोक सबके। जाय दियौ। अरे दुनू गोटा नीक रहबै ने तऽ पूरा दुनिया ठीक रहतै। चाचा प्रणाम, हम अहीँके भेंट करे जाइ छलहुँ। खुश रह। हमरा? हाँ। की बात? अहाँके जानल मानल व्यक्ति छियै गाँव के, एहि समाज के सब अहाँके मान्यता दैया, ताहि लऽ कऽ अहाँसँ भेंट कऽ ली। अरे मंगल नहीं यऽ मंगल, ओकर ओकर घरवाली नौकरी करे है, डेली साइकिल बैठा के लऽ जाइ है आ लऽ आबै है, बुझलियै? तऽ हमरो जे है से कनिया है ने, कहै हमहूँ नौकरी करब। आब बीबी बताउ ई ठीक हेतै? हो हमरा कानमे कते गोरे एक बात कहलक। हाँ आ जे एना एना बात छै, मंगल अपना कनियाके कतहु नौकरी लगेलकै या सब दिन साइकिल पर बैसा कऽ ओकरा लऽ जाइ छै ऑफिस पहुँचबै। ओहो के गीत गाबिते चलै छै रोड पर, यानी लोक आर के देखलक तऽ और गीत गाबे लगल, ई सब अगरा लगल। नीक बात नहि छै। देख नौकरी करनाइ कोनो खराब बात नहि छै। हाँ लेकिन अपना सबके समाजमे अखन जे छै ने अते प्रथा नहीं भेलैया जे घर के जनानी के कतौ नौकरी करै ला बाहर भेजियौ, घर से बाहर निकले, घर से बाहर निकले। ताहि लऽ कऽ ई बात अहाँके लग रखलहुँ हन, ई बात कनि समाधान करू, ठीक छै? तोहर पुतोह सेहो कहै छ? हाँ। नहीं नहीं, हमरो परिवार में जे बैठ रहल, हम चिंता नहीं करऽ। हमरा कान में ई बात देलह ने, मंगल भेटै छै ने तऽ हम ओकरा समझाबै छियै, आ नहीं बुझतै हाँ तो कहावत छै ना कि सोझ आंगुर से घी नहीं निकले छै तऽ टेढ़ करऽ पड़ै छै। करबै कोनो बात करबै। ठीक ठीक। की भेल? बड़ा भन भन करे जाइ छी। भन भन करत नहीं जाइ छियै, कनी बौआ गेलै हर मंदिर पर तऽ ओकरे जाइ छियै बजाबै लए, नाश्ता नहि करतै। और सब कहतू ना? ठीक छै, बढ़िया छै। कनी एनही जाइ छै मंगला बौआ से मिले ला। देखियो गांव के जे नाम हसेने है उ आ ओकर बहू, हाँ वएह समझाबे ला। मंगला बौआ के जे है कनिया मास्टरनी बनले हन, एकदम लहक चक में जाए। बुझलियै? गाम के एमे नाम की हंसा देलकै, नीक भेलै ना जे महिला आगा बढ़ै छै। हमरो पुतोह कहै छै करब तऽ हमहूँ ओकरा देखियौ करऽ देबै, देखियौ ओकरो जॉब अहिना हेतै, हमरो एकरा गाम वाली के एगो बनबऽ बेटी पेपर। छलै से मास्टरनीये छलै आ मास्टरे जोरे भागि गेलै। आ देखियौ ओकर घर वाला ओनाहिते तऽ सब दुनिया में एहने भऽ जाइ छै जे मास्टर जोरे भागि जेतै, होबे ओ भागि करे गेलै है, तऽ सब ओनाहिते ओहो होय। भागि आ जेतै, बता नहि होइ छै एना, हरदम जे बड़का ने। साथे रहतै तेना नहि होतै। हाँ, वएह अभी कह तक अभी तक पुरने जमाना के ख्याल के ए, छै कि आबक जमाना पुरना में जमाना। आओत नया मॉडल नया देखियौ सब चीज औरत एलै के हन। काम है घर नया के युग काम एलै काज हन। करी, बर्तन बासन करी, ओ आ मर्द के काम है नौकरी सब करी, दिन बाहर चूल्हा बंगाल फूकतै जाए। औरत कि औरत कुर्सियों पर बैठते हैं। कुर्सी पर बैठो, अपना घर में बैठो कुर्सी पर। अच्छा घर में बैठते किया त जॉब नै कर सकै छै, जकर घर वाला नै कमेतै दुख तकलीफ एगो रुपैया दै हथिन ककरो। जब पढ़तै ने तब देखबै देखबै। कहत ना पढ़तै तब। हम त ओहन संस्कार नै दै ला चाहै छी। हमरो कनिया के औतै पेपर, ओकरो मास्टरिया में जॉब हेतै से देखियथिन ओ टीचर। करबाओ करबाओ तब पता चलत। करबै अहाँ अपना के राखू घर में नुका के। हमर कनिया त बीए केने केना हम रखने छियै घर में, बीए केने छी। समाज चाहे है कि नौकरी करे लेकिन हम ही नहीं करे दे छियै। समाज में खेलकै तकरो सेहनता, भूखल रहलै तकरो सेहनता, सब चीज के बखाने लोग करै छै। सेहनता करे लेकिन नौकरी के सेहनता नहीं करी। नहीं जा जा करबा ओहे अपना करबा, हम त ओहन नहीं करबे। अच्छा नहीं करबे, आब एहिना करबाउ खाली। जाइ छै कनिया के छोड़ देलियै, खाना पीना बर्तन बासन सब सबटा माइज लेबे, धो धा लेबे, चूल्ही चौका सब खाना बना के। हां हां कने रोक रोक। की भेला? कतऽ से अबै छै? कनिया के ड्यूटी पर से छोड़ के आबै छै। और कतऽ से एबै? कनिया के ड्यूटी पर छोड़ के? हाँ हाँ। आब घर पर जेबै? हाँ खाना बनेबै, बर्तन बासन धोबै। हाँ कनिया के जे है से नुआ तुआ जे है। हाँ हाँ सबटा धो धा देबै, खिलेबै। बढ़िया बिजनेस भेट गेलौ या तोरा नै? की भेलै त तोरा केला कर्जा फटै है? हे संस्कार नै छौ कनिकबो है। हे गाम के और मरद धिया पुता सबके नहीं देखै छी हैं? कहाँ मौगी भऽ गेलै तोरा सन सन जे छै ने। हाँ कनिया के घर में कहै छै रहू हम कमा कऽ पठायब, आ तो जे छै घर में मौगी के नुआ साफ करबी, बर्तन मैलबे, खाना बनेबी। बाजल भऽ गेलै? आ काल्हि भऽ कऽ बच्चा हेतौ। हाँ तकर गैर तर सेहो साफ करियै, ने साफ करबै लगाबियै। जलमल रहते हमर त हम ने साफ करबै त तू जेबा साफ करै ला? मरि जाइ हन। हे मेहनत क के खाइ है, कोनो चोरी नहीं करे छै पर नहीं करे है। हाँ, काम करे है, काम का कमाई खाइ छी। अपने कथी करे छै? हमहु काज करै छी, हम घर के काज करै छी, बाहर के काज करे है। बा घर के काज के बाहर कहीं के नहीं काज। ए मुंह संभाल के बाजा की जुबान पर घिच लगा कहीं के नहीं ता। मौगी के लिपस्टिक क क साइकिल पर बैठा के गीत गबै जाइ छी। हमर मर्जी, हमरा मौगी के जींस पहिराब, हाफ पैंट पहिराब, तोरा के कर्जा फटी है। सुन एई गांव में ई सब नहीं चलतो, किया नहीं चलतो? तू कथी छ मुखिया सरपंच वार्ड नंबर पंचायत समिति कथी छ तू? मुखिया सरपंच हमरा लग बसतौ। जय मुखिया सरपंच हमरा बिना कोनो अपन टेटर अपन टेटर सम्हरि जो, सम्हरि जो। तोरा देखा देखी, सुना तोरा देखा देखी गाम के दोसरो बेटी पुतो हां कहै छै हमहू ऑफिस में नौकरी बढ़िया है करते त रहती उत्तम नै ठीक है ना? नहीं त कहत पंचायती बैसबो ना सबटा घुसे केहन केहन गेले त मोच वाला तू जा, दिमाग ने खराब करा तू हमरा। नौकरी केलकै त बड़ जुलुम की जुलुम की जुलुम जुलुम पढ़ै जे जाइ छियै? जुलुम जुलुम ई पढ़ैत जाइ छियै जे औरत नौकरी केलकै त बड़ जुलुम हैं, आ मर्दाबा नौकरी केलकै त बड़ नीक। आइ काल्हि देखै छियै जे की कहै छै सरकारो जे छै से देने छै लेडीजे के सब कुछ में आगा, पीछा सीट छै जेंट्स के आ लेडीज के सीट छै आगा। किएक जे लेडीज आगा बढ़तै? जमानामे देखै छलियै जे लेडीज के मारै छलै, पीटै छलै, कुछ करै छलै, घरमे रहै छलै। आइके डेटमे लेडीज अपना कलम चला के पेट भरै छै तऽ बढ़िआँ बात कि ने? अरे बढ़िआँ बात अहाँ अपना लेल बढ़िआँ रहबै कि हमरो परिवार के अहाँ जे अथी कहि रहल छियै जे ओहो करतै नहीं करतै हमर परिवार नौकरी हम नहीं करे देबै। अरे अहाँ नहीं करऽ देबै, ओकरा मन हेतै करे के तऽ अहाँ रोकि देबै से पहिले कहू। हमरो पुतोह के अहाँ चढ़ा बढ़ा देलियै हन ओकरो, ओ कहै जे हम ओहो जते करले हमरा तऽ शौक होया जे कखन हमरा पुतोह के। अरे अहाँ के शौक होया तऽ अहाँ करू ना से पहिले कहू। बैग टाइम आब नौकरी जाब तऽ बैग टाइम लेब, पर रंग लेब, सैंडल लगा लेब, तब जाब ठुमक ठुमक देह कैला जाय ठुमक के अहाँ जका बुढ़ा गिडारी जते करले नहीं जेते हमरा परिवार से कोई नहीं नौकरी करते तऽ नहीं जेते। हमरा पुतोह करते हमर घरवाली करते नहीं करते। अहाँ कतबो रोकबै ना कहलक घरवाली आ पुतोहु अहाँ के जे जेतै नौकरी करे ला, ई बुढ़वा कतबो नाचतै ना तऽ बुढ़वा के नाचै वाला छै, बुझलियै? अहाँ के जे करबाक है करू, लेकिन हमरा परिवार में अहाँ नहीं बहकाउ, नहीं तऽ खराब बात हो जाए। खराब बात की है? तऽ अहाँ ककरो पेट भरि देबै? मुंह से भर के कमाय वाला छियै, कमाय वाला छियै एकर मतलब की? बहकावे ला तऽ दोसरो बेटी पुतोह के चला बहकावे कमेतै, जनसो कमेतै, लोक आगा बढ़तै, जमीन किनतै, जथा किनतै, घर घरारी बेचने फिरतै तऽ बड़ नीक। हम सब ओ कर्म नहीं करै छी जमीन जथा बेचै वाला, बुझि गेलियै? बहकेबै नहीं अहाँ बेचै वाला अहाँ करै छी, वएह बेचै अहाँ जे करै करू, वैसे नहीं हमरा मतलब है, लेकिन हमरा परिवार में इंटरफेयर नहीं करो। त जाओ ना अपना घर में रोकबेगा कि नहीं? हमरा हमरा नहीं आवा के हम हमरा बजात त हम जेबे करब। अहाँ अपना पुतोह के साथ खराब बात हो जाओ, जाओ अहाँ जहाँ अहाँ के नटंगी करे करब अहाँ करूगे ना, जाओ चौक चौराहा पर जुआ खेले ला तसबाजी करे ला चुन तबाकुल खाए ला निर्लज आदमी कहां के ओकरे चर्चा ए दुल्हनिया काकी की भेल की कहू। हां अरे चुगली काकी नहीं है उ तो सब के गांव में जे है से बहके ने घुरे है जे नौकरी कर नौकरी टक्कर भेले नै भोरे भोरे झगड़ा ई होय की भेल से हमरो परिवार जे नौकरी करू कनिया ए नौकरी करू भाभी। देखियो ई गलत बात है ककरो करे हुआ अलग बात हम तो सख्त नफरत करे छी नौकरी के आ हम अपने खुद कमाए वाला छी अखन आ चुगली काकी सबके बहके ने घुरे मर्द कमेते एगो चलते बुआ बुझलिए आ मौगी मुरार अपना घर में काम काज करते कि वह नौकरी करते। देखियो अपने तो कराबे है दोसरो के बकाबे गलत बात छै। एक टकर भेलै झगड़ा कट पकड़ देबे ओकरा हम एक टकर हम केलिए न ओकरा झगड़ा। हां तो देख लियो हमरा परिवार में हम दरवाजा टेप नहीं सकै छी आ ने बहका सकै छी हमरा परिवार के। देखियो बुझलिए अगर अगर अहाँ के मिले तो फेर ओकरा एक बेर डांटब जे तो अहाँ जाओ अहाँ के जे करबा के करू देबै गाड़ी तेहन तेहन देबै ने कि बताबै छी लेकिन दोसर के नहीं बहकाबै से एकटा समझाइए टा देबै हुनका बुझ गेलियै। हां बुआ जाओ ठीक है जाओ। तैयार भ गेलियै कत्तो रहि गेली मनसा कहलकै हवा भरा के तुरंते अबै छी कनिया। हां तोरे सब कनि भेंट करऽ के छला। हां त हमरा से त अखन गांव घर के बहुत लोग एहन छी जे भेंट करऽ चाहै छै कियाकि 200 400 500 1000 रुपया चाहिए ना कमाई छियै। ए पाइक जरूरी जे छै ना हमरा नहीं है भगवान हमरा कोनो चीज के कमी नहीं देने। त कोन काज छै जल्दी बाजत हमरा ड्यूटी के टाइम भेल जाइए। ई जे तो जाइ छहक ऑफिस में चाहे कोनो फैक्ट्री में काज पकड़लह हां ई तो नीक काज केलह। देख हम जे ई नहीं कहै छियै जे काज करने जे छै से कोनो खराब छै लेकिन जँ असगर रहितक तोरा आगा पाछा देखऽ वाला कोई नहीं रहितऽ त काज करता त कोनो बात नहीं छै। हिनका कह के मतलब हम रार मसमात रहितियै कमैतियै त हमरा कोई बोहर पोता पोती नहीं हंसती किया कहता। अखन हमर घर वाला छी हमर घर वाला खेती करै छै हम ऑफिस में कमाए चल जाइ छियै त बहुत के पगड़ी पर कहै छी जे नाचा लगै छियै। घर वाला कोन खेती करै छ आय कोन खेती करै छ घर वाला के नौकर बना के हमरा मन है त हम अपना घर वाला के घर में बैसाइए के खुआब हम अपने कमा के हिनका किया ढोनी में टीस मार से कह। ए त तू जे करबह गाम घर में ओ बर्दाश्त कर लेता लो बर्दाश्त कर लेता। रिस्क नहीं लेला छियै गांव घर के लोग अपन अपन दामन देखाओ अपना घर में देखाओ अपन अपना बाप भाई के पगड़ी देखाओ अपना सास के अपना ससुर के पगड़ी देखाओ हमरा नहीं झकातै कोनो पगड़ी के गप नहीं करा। ऑफिस में की होय छै आ की चोच में चोच लड़बैत रहै छै सबटा हमरा बुझल छै। ऑफिस में जाइ छियै त तोहर पोता पोती हमरा कहै छै कि एहन होतै ओहन होतै जेकर पुतो झाड़ा फिरे रोड पर जाइ छै सेहो रहै छै मारुति तान के छोरा सबसे बतियाइत हम मुंह मुंह खलबबै छात मुंह खलबबै छात कथि मुंह खलबबै एहन एहन बात कहबै जिनका बेटी तोरा समझाबै आबै जे चोर भर पानी में डूब के मर जाता समझाबै चोर भर पानी में डूब के मर जाता से कह दै छियै के नौकर बने हमरा अंगना में से कह दै छियै भाग हमरा अंगना में से जैना भगवा मरद खराब चलतै बुझ रखिए मरद कमाए वाला रहतै त मौगी के गाछ हल्ला गुल्ला कर लइए मौगी पोहक पोता रे अपन टेटा नहीं देखतो हमर टेटा नहीं हराइले तो तोरा त माना के छलिए ना के कर के तोरा हमरा अंगना में दिमाग में तो खराब हो गेला हां के कर के अंगना में हमरा कहिया ऑफिस में जाइ छै त पंचायती बैसबो हमर बाबा जाय काज करे ले त ऑफिस में छोरा बर्दाश्त से अच्छा घर में तर घुस की कर त बड़ निक लागे जो रे भीतर घुस ना घुसबै क्या नहीं घुसबै क्या नहीं ई पुतो के ढील हरा छै त बना मौगी के ढील हरा छै त बसनी कपड़ा साफ कर साफ करबै तेल लगबै तोरा के भगला कि भगला मार भाई के ढील हरा छै एहन जुआ थूकै छी थू थूक फेकला त मुंह में हाथ दबा बोहा पोता नहीं कहै छै बाप रास्ता में हम आबै छली काल्हि खुना अहाँ के छोड़ के त घेर के हमरा कहै छै ना ना पंचायती बैठबै ना करू बाप रे कोनो करी जकरा मन हो तकरा पीटब जकरा मन हो तकरा गरियाब केसा फौजदारी होतै त हम छी न रे आ पाइ कमाइ छियै जत तत टेबुल पर पाइ फेकबै या लग पाइ आ अभी त ठोठे धेलियन आब जाय के बाद कहल के तोड़ देबै हम। चलू लेट भ रहल है तेते ने अथी दुकान बंद छलै ने खोलबा के तब हवा भरलियन बैठू चल लेट क देली भाग आउ आउ जल्दी बैठू। केम्हर से बैठिए इम्हर से नहीं हां लेट भ गेलै हम अपने टेंशन रह जे सबेरे सकाल अहाँ के छोड़ दा त खाना पीना बनाबे के रहै है वएह ना। हां चल जाइ छी ना त कोनो छोरा मर्दाबा तरफ उलट के नहीं देख। अहाँ शपथ कहै छी अहाँ के अलावे हम ककरो देख सकै छी ककरो? हां ककरो आज बार की देखै छै गांव घर के दुश्मन सब त लागले है। अहाँ जे कहिए ने ओनी कह देबै त हमार गांव समाज में मुंह देखाबे के लायक नहीं रहबै। बेफिकर रहू एहि लेल, एहि सबके टेंशन नहीं ली, पाई कमाई निकलल छियै से त अहाँ पर हमरा पूरा भरोसा है, विश्वास है। एहि दुआरे कि 7 फेरा लेने छियै, 7 वचन खेने छियै ने, साथ जिए के साथ मरे के। चलू अहाँ पर हमरा पूरा विश्वास है। कन्या की भेलन काका? कतऽ जाइ छै झटकल? अनी कनी घूमे ला चलियन बाध वन। अच्छा बाध वन। हाँ एकटा कह, ई गाम घर के नवका नवका मौगी सब जे छै, जकरा 2 साल 4 साल बियाह कऽ कऽ एला भेलैया, अते उतान किया भऽ गेलैया? हमरा तऽ लगैया आबऽ वाला 4-5 साल में एहि गाम के जते बात व्यवस्था छै ने सब चेंज भऽ जेतै। हाँ। देखियो हमरा तो शक होय है। हाँ। ललिया है मंगला के बो या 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 ओकरे गप के हम कहै छै, ओकरे गप। बाप रे, सब औरत के सिखा सिखा के मत पूछू, घर से बाहर निकलवाबे है। आ हमर पुतोह के कते सेत सम्हार के रखियो तैयो ओकरा के बुझियो बात में आबे है। हमरा घर में खुद झगड़ा हो। हम गेल छलिए मंगला के कहै ले। हां कि रे बौआ गांव में हसारत होय छौ, मौगी के नौकरी लगा देलकै। अपने देखियो कुछ नहीं, अपने जे छै बर्तन में जे छै घर अंगना बहारै छै, ओकर कपड़ा लत्ता साफ करै छै। कहत ई जे रहतै व्यवस्था तो सबके कनिया कहतै ना, देखले देखास न होइ छै। नौकरी करनाइ नहि गलत बात छै, लेकिन नौकरी के नाम पर की करे छै, कुछ ऊंचे नीचे भ जाए, ऊंच नीच भ जेतै, दर्द औरत बुझे ना, गाम के बदनामी हेतै ना। बाप रे, मीडिया वाला आबि जेतै, पेपर वाला आबि जेतै, टीवी में चलि जेतै कोन गाम के छलै हमोगी, फलां गाम के। ओना मिले छै ने मंगला बात, हमहूँ समझाबै नीक जकाँ। अरे हमरा तऽ ठोट धऽ लेने छल मंगला, बताओ हमरा धऽ लेने छल, लेकिन हम छोड़बै नहि, हम एहि व्यवस्था के चेंज कऽ कऽ रहब, हम छोड़बै, छोड़बै हम, छोड़बै हम। ए कनिया की भेलन काका? कतऽ जाइ छी? खूब खुश रह। देख ठीक छथिन ना? हाँ हम तऽ ठीके छी, लेकिन गाम के बड़ व्यवस्था जे छै ओ आब खराब भेल जा रहल छै। अच्छा कहलहुँ, हमर कहऽके मतलब ई छै जे गाम के अहाँ सब जनानी छियै, 10 अंगना जाइ छियै, अहाँके कोनो बात लोक मानैया। गाम में अगर कोनो मौगी उदाम भ जेतै, गलत काज करतै, तऽ ई गाम के लेल नीक छै? कथी उदाम भ गेलै कहथिन तब ना। मंगला छ ने मंगला, हाँ मंगला जे छै अपने नौकरी नहि कऽ कऽ कनिया के नौकरी लगा देलकै। आब हर घर के महिला सब जते छै नवका नवका बियाह कऽ कऽ जे छौड़ा सब अबै छै ने, सब कहै छै हमही नौकरी करब। आब कह, हम गेलियै इएह बात समझबै लए, रे बौआ गाम में हसारत होइ छौ, तू अपने नौकरी कर, कनिया के कही घर सम्हारै ला, घर के लक्ष्मी होइ छै कनिया, तकरा तू ऑफिस में जाइ छी। हमरा ठोट धए लेलक। भागवत जपल से पहिले एगो चीज सुनत पहिले, यानी हम भागवत कहै छियै, सुनत पहिले, भागवत नहि कहै छथिन। हिनकर काकी पढ़ल लिखल जमाना में लोक नहि रहै छलै, बुझलखिन? आबक युग के लोक पढ़ल लिखल छै, जकरा खाय के उपाय नहि छै ओहो पढ़ाबै लिखाबै छै जे हमर बच्चा आगाँ बढ़े, से पहिले कहत। तऽ मंगला अपने ओकरा नौकरी नहि भेलै आ घरवाली के नौकरी भेलै तऽ कोन जुलुम भऽ गेलै? हमरो पुतोह कहै छै करब, तऽ ओकरो देखै छियै ओ ट्रेनिंग केने छै, बुझलखिन? आ होइया अगिला महीना में औतै पेपर तऽ ओहो जेतै काज करतै। तऽ कुर्सी पर बैठले जेंट्स बैठले तऽ बड नीक आ लेडीज बैठले तऽ बड खराब, भने आगाँ बढ़तै ना। आइ काल्हि देखै छथिन सब चीज के लेडीजे के आगाँ छै देने सीट, तऽ हिनका कोन तेल ठीके छै। हे तऽ आब हमरे जकाँ धोती कहिया मौगी के पहिर लै ला, आ कहिया फुल पैंट शर्ट पहिर लेतै आ नंगटे नाचतै। अपना पुतोह के फुल पैंट कनिको लाज शरम नहि होइ छनि। तोरा हम कहलियै समझाबऽ के लेल, आ कि रामायण हमरा सुनबऽ लगला? रामायण कथी सुनाबऽ लगला? गाम के व्यवस्था खराब करै छै, मौगी के नौकरी करै छै, घरे में बैठल छै, घरे में बैठल बैठल उधर जाइ छै, मौगी कमा के देतै आ मनसा ढेंग जकाँ खेतै। भागला कि नहि भागला? कहाँ के रहितन? इएह शिक्षा दै लए बूढ़ बुजुर्ग भऽ कऽ कहाँ से नीक शिक्षा दैतै जे की कहै छै कमाइ छै तऽ बढ़िआँ बात छै, हिनका बड़ खराब लगै छै। भागला कि नहि भागला? बकर बकर बजैया, बकर बकर जहिया उधरि जेता ना, उधरि जेता तहिया बुझिया, उधरि जेता तहिया बुझिया। नौकरी केलकै तऽ बड़ जुलुम। सुनती सुनती रहे लगो ना, हम जाइते छली। हमरा लगमे कतला जाइ छलै? कोन काम छलै हमरा से? देखियो अहाँ अपना घर में कुछ करै छी से करै छी ठीक है, हां, आ दोसरा घरे घरे जाके सबके कहै छै बेटी पुतोह के कि नौकरी करू, ई करू करू, हां, ई नीक बात नहि करै छथिन। कोन खराब कहै छी नौकरी करू? नौकरी नहि करतै तऽ मौगी कथी रहतै? अहाँ अपना पुतोह करवाथिन ना, मार खेतै। हमर पुतोह तऽ करबे करतै आ करतै कियाक ना? आ ओहो ललिया करै छै त नीक करै छै मंगला के घर वाली खराब नै करै छै पता चलत कि नीक करै छै कि खराब करै छै हम सैत के रखने छै अपना पुतोह के सएह ठीक केने छी सुनू पहिले की जरतै लेकिन घंटी बुढ़वा नहीं ओकरो देह जरे है खाक उड़े छै त अपना बेटी पुतोह के घर में सेव कर रखते घंटी बुढ़वा ठीक छै बुढ़वा के बहु जे है घंटी बुढ़वा के तेहन तेहन गाड़ी देलके हमरा बुढ़वा मिलल रहे आ कहै छलै कनिया एना एना बात त ठीक केलकै हमरा ठीक केलकै त नौकरी करते त की ककरो माथा पर चढ़ के मुतते आय ओइ बुढ़वा के बुढ़वा कहां से आशीर्वाद देते अथी करते त बुढ़वा के देह जोड़े खाक उड़े छै बुढ़वा के हम त की कहू अखन हम लेडीज के सीट हर चीज में आगा छै लेडीज आगा बढ़ छै करबाओ करबाओ कुछ न वाला देखियो अपना पुतोह के साथ अपना करै छी करबाबै छी ठीक है लेकिन दोसरा दोसरा लग जाके जे सिखा बुद्धिया करबाबै छी ई बहुत गलत कर रहल छी हमरा आंगना में जे आबे त हम काटि देब जाओ जाओ कथि उकाट देबै कनी सुनू सुनू उकाट कनी देख लियो पहिले कथि उकाट देबै अहां की उकाटबै अहां के आयल सिख सुनू ना अहां के पुतोह घरे में बैसल बैसल नैन मोटका जे करैत रहिया ए नैन मोटका के कहत ओकरा त आंख निकाल दे ए जा जा बड़ नीक जे कमाई लगले से बड़ खराब है ना से पता चलत हम करै छी अहां लग में बैठल छी ना से पहिले कहू ना निर्लज आदमी कहां के रहित जे कहै है बाप रे ए दरगाले भाभी ए बड़ा स्पीड में की कहू बौआ दरगाल जाइ छी अहां जे कहलिए हां पित्तल हरले छल गेलिए हन मिलल हन मिलल छै वएह चुगली उ काटि देलिए हम दरभंगा वाली कोनो कम हां से बुझियो तेरहो करम क देलिए ओकरा आ उ कहे हम अपना पुतोह के करायब हम सबके सिखायब बताओ त आ हमरा पुतोह के झूठे के फंसाबे कि तोर पुतोह एना करे हो ओना करे हो बताबू जकरा घर में ओना उ दोसरा के त सोचबे करते उ त सोचबे करते आब त हइए चुगली के बाप रे बाप नहीं पूछू की कहै छी हमरा घर में परेशान कर मत देलक पूछू सब ओकर वएह सबके सिखाबे पढ़ाबे सिखा सिखा के सिखा खराब केने सबके झाड़ देली ने बढ़िया नहीं झाड़ की हो कनी देर रही नानी ने मरी है कि फेर उ सरकार आदि रहा कनी देर रही बढ़िया कली फेने ओकरा बढ़िया से देली ओकरा सरकार काका कहलिए कि हमरा कनिया के देखला हन कनिया के हां देखा ना गेल छले लाबे छुट्टी के टाइम भ गेलै त ओता हइए नहीं मोगी कल के की 1 घंटा पहिले निकल गेल कोन मर्दावा साथे अच्छा कोनो मर्दावा संगे रे बौआ बाप दाखिल छलियो तोरा हम अते समझाबै छलियो आंगना में गेलियो जे बैसा के दुनू प्राणी के कहबो त हमर ठोंठ धऽ लेला रे हमरा इएह शक छलो ह हम नौकरी करै छलहुँ ताहिके लेल नहि तकलीफ हमरा छल लेकिन अखन जे पेपर में टीवी में देखै छियै आ कि एना एना फरार भऽ गेलै रे तो जे छै मरद भऽ कऽ निठल्ला छली आ मौगी तऽ कमाइ छलौ हँ तऽ कोनो कमायवला मर्द सङ्गे भागि गेलौ आ भेलौ गेलौ रे तोहर इज्जत प्रतिष्ठा तऽ गेबे केलौ आ गामके इज्जत प्रतिष्ठा सेहो तू डुबेला आँय आब कथी देखै छै हमरा कुछ समझ में नहीं आवे हम की करू नहीं करू अब कतऽ कतऽ जइयै हम ओकरा खोजे ले कतौ नहि जो दुनिया में एकटा हमरा बहुत चाला से हम ओके छोड़ के चल गेल हां कहै छलियै तऽ क्रिया शपथ दै छल जे हम ओहन नहि छी एहन नहि छी से कहलकै जे तिरिया चरित्र नहि बोने जाने रे बाबू आब ओकरा से हाथ धो ले बुझलिही आ लोक जे तोरा कहतौ तऽ एहिसँ बढ़िआँ तऽ फँसरी लगा कऽ मरि जेबा लेकिन से किया करबे रे एकरा मजबूत कर आ निकलि जो कतौ बाहर कमाइ लए लोक कहबे नहि करतौ साल 2 साल 4 साल के बाद अबिहें हँ आ दोसर घर बसा लिहें एहि दुआरे कहै छलियौ तोरा ठीके कहै छै लेकिन गाम के जे बदनामी भेलै से तऽ हमही सब ने भोगतबै रे ताहि दुआरे बूढ़ पुरान किछु कहए तऽ ताहि पर ध्यान देल करियै हँ लेकिन पाइके गर्मी छलौ पाइके तऽ आब भोग जो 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 ठीके कहै छै हम गाँव घर के बात नहीं मानलिए सबके बात काटि के मौगी के भेजै छलियै काम पर आ हमरा की पता कि मौगी हमरा छोड़ि के दोसर मर्दाबा संगे उड़ेर जेतै हम तऽ लुटि गेली बर्बाद हो गेली।